गोर लागै छी हम नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके। आओर आइ हम अहाँ सबके बीचमे उपस्थित भेलहुँ हँ वट सावित्रीके पूजाके ओरियान आओर नहा खायके दिन केना कऽ करै छथिन नवकी पबनैतिन सब, से कथा लऽ कऽ आयल छी। तऽ अहाँ सबसँ आशा अछि, उम्मीद अछि जे हमर कथा अहाँ सब जरूर सुनैत हैब। जँ नीक लागैत हैत तऽ अपन आशीर्वाद बनेने रहब। आओर सब सोहागनके वट सावित्री पूजाके ढेरो शुभकामना, बधाई। भोलेनाथ सभक सोहाग भाग बनेने रहथुन। तऽ इएह कामना करैत हम अहाँके अपन पाबनिके की की ओरियान होइ अछि अपना सबके से कहै छी। तऽ सुनू, एहिबेर वट सावित्री पूजाके कनि उथल पुथल चलि रहलै। कोइ कहि रहल छथिन कि जे 15 गतेके हैत, 15 गते 29 तारीख, 29 मई। आओर नेपालमे से लिखल अइ नेपाली कैलेंडरमे। आओर इंडियन कैलेंडरमे की लिखल अछि पतरामे जे सोम दिन, सोम दिन 16 गते 30 मईके अपन सबके वट सावित्री पूजा अछि। तऽ अपना सब पुजबै 16 गते गतेके हिसाबसँ जे नेपालमे छी, आओर जे इण्डियामे छी ओ 30 मईके सोम दिन अपन सबके वट सावित्री पूजा अछि। तऽ रवि दिन नहा खायके विधि हैत। तऽ रवि दिन नहा खायके विधिमे की की हैत आओर की पहिलेसँ ओरियान कऽ कऽ राखऽ पड़ै छै से सुनू। वट सावित्री पूजामे सबसँ पहिले लोक पहिलेहेसँ कनिआँ बर बना कऽ राखै छथिन। कनिआँ बर मतलब कपड़ाके कनिआँ बर, खर खबासनी से सब बना कऽ राखै छथिन। ओकरा बाद अहाँके पनपथिया होइ छै, बेन होइ छै, 7टा बेन, 7टा पनपथिया आओर एकटा फुलडाली होइ छै, जे फुलडालीमे कनिआँ बर रखाइ छै। आओर एकटा माटिके बोहिनी होइ छै, माटिके मटकूरी होइ छै, जाहिमे कि दही पौराइ छै। आओर अहाँके चना, चना मूँग, ओहिमे चाउरो मिलायल, अरबा चाउर मिलायल रहै छै मूँगमे, अथी चनामे। तऽ ई सबके ओरियान कऽ कऽ कीन कऽ राखऽके रहै छै। ओकरा बाद नवकी पबनैतिन अहाँके सोम दिन पाबनि छै तऽ रवि दिन नहा कऽ खेथिन। सवेरे नहा धो कऽ अपन ओ नया कपड़ा नहि पहिर कऽ पटोर ओहि दिन पहिरल जाइए। अपना सबके नया कपड़ा पाबनि दिन पहिरथिन। तऽ बिहौती कनिआ सब अखन पटोर पहिरथिन, हमहूँ अहाँ सब पहिर सकै छी जिनका पास छनि से सब। तऽ ओहि दिन पर नया नहा सुना कऽ सवेरे उठै छथिन। नहाय खायके दिन सवेरे उठि कऽ नहा खाके लेल हुनकर सभचीज अरबे अरबाइन बनै छै। अरबे अरबाइनके कहऽके मतलब लहसुन प्याज माछ माउस नहि बनैए, मड़ुआ मसुरी नहि बनैए। नहा खा कऽ तऽ सभ दिन खाइ छी अपना सब। तऽ से भेल नहा खा कऽ पबनैतिन पुतली नहि पहिर कऽ पटोर पहिरै छथिन, कतेक पुतलियो पहिरै छथिन, ओ अपना अपना हिसाबसँ ई पहिरै छथिन। पटमाइश करै छथिन, लहठी सब पहिरै छथिन, गौर पूजै छथिन। ओकरा बाद खाना खाइ छथिन, तकरा बाद मेहदी लगबै छथिन। नहा खायके दिन नया पबनैतिन ई सब काम करै छथिन। आओर रातिमे, ओहिके रातिमे गौरी नैवेद्य बनै अछि। अपना सबमे गौरी नैवेद्य बनैए। तऽ गौरी नैवेद्यमे की की ओरियान कऽ कऽ राखऽ पड़ैए से हम कहै छी अहाँ सबके। सबसँ पहिले धान जे लाबा भुजाइए, लाबा भुजाइए जे विषहारा माताके चढ़ै छनि धान। ओकरा बाद आटा, गहूँमके आटा रहै छै से रहै छै। ओकरा बाद घी। ओकरा बाद अहाँके किएक तऽ ठकुआ बनै छै नैवेद्यके लेल, ठकुआ पकैए तऽ से। आओर हरदि, गिरहवला हरदि, सिंगल हरदि, ओ हरदिके ओरियान कऽ कऽ राखै छथिन, उएह पीस कऽ गौर बनैए। पानके पत्ता, पानके पत्ता, तऽ ई सबके। ओकरा बाद माटिक बोहिनी जे रहै छै, ओहि बोहिनीके कतेक लोक अखन पेंट कऽ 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 रङ्ग बिरङ्गके फूल फाल पारै छथिन। जिनका नहि समझमे पहिले आबै छलै तऽ ओ सिन्दूर पिठार, मने पिठारसँ ढोरि कऽ सिन्दूर लगा दै छलखिन हँ। तऽ ई भेल। ओकरा बाद फल फूलमे आम लीची अनिवार्य अछि। ओकरा बाद अहाँसभ अनेको फल फूल अखन जतेक उपलब्ध भऽ सकै ओ अहाँ दऽ सकै छी। आओर ओकर बाद आम लीची तऽ कहि देलहुँ, फल फूलमे जे उपलब्ध हुए, मिठाइ हुए, से सब दियौ। गायके दूधके ओरियान कऽ कऽ राखू पाबनिके दिन, आ पुरहरि पातिल, एतेक चीज ओरियान कऽ कऽ रखबै अहाँ। ओकर बाद रातिमे जब साँझ पड़ै छै तखन की होइ छै जे गोसाउनी गीत पहिले गायल जाइ छै। तऽ गोसाउनी गीत जिनका जएटा होइ छनि, किनको खाली भगवती गीत होइ छनि, किनको भगवती, ब्राह्मण, हनुमान, भैरव, धर्मराज, बहुत तरहसँ छनि सबके, सब रङ्गके भगवती छथिन। तऽ जिनका जे भगवती होइत गीत होइत हेतनि ओ पहिले सबसँ पहिले भगवती गीत गेथिन। भगवती गीत गेलाके बादमे जाकऽ से गौरी नैवेद्य जे बनेथिन। जे मतलब एक आदमी होइ छै, जेना पीसी, दीदी, चाची, भाभी, ईसभ गौरी नैवेद्य बनबै छथिन। तऽ हुनका पहिले नहि होइ छलियै जे नया साड़ी पहिर कऽ गौरी नैवेद्य बनै, लेकिन आब देखै छियै लोकके जे नया साड़ी हुनको दियाइ छै, घरसँ दै छै लोक साड़ी, आओर तेल सिन्दूर कऽ कऽ खोँइछ दऽ कऽ ओकरा बाद ओ गौरी नैवेद्य बनबऽ लए बैसै छथिन। तऽ गौरी नैवेद्य बनबऽ कालमे से वएह आटामे मीठा मिला कऽ ठकुआ पाकै अछि। धान जे रहैए से धानके लाबा भुजाइ अछि। लाबा भुजा कऽ, लाबा बीछ कऽ, धान हटा कऽ, लाबा खाली बीछ कऽ एकठाम डिब्बामे धयल जाइ अछि। ओकरा बाद जे हरदिके ढेकी रहै छै, ओ ढेकीके पीस कऽ आ ओकरा बाद पानके पत्तापर खूब सुन्दरसँ अहाँके से जेना अथी जकाँ फूल जकाँ भोला बाबाके रहै छनि ऊपरमे शिवलिंग तेहन टाइपके, आओर चारू कात गोल जकाँ बना कऽ ओ अहाँके पानके पत्तापर गौरी नैवेद्य गढ़ाइ अछि। ओहि कालमे गौरी गीत, विषहारा गीत, पाबनि गीत आओर भोला बाबाके गीत, भोला बाबा गीत हर चीजमे होइ अछि। हुनकर गीत भेने किछु नहि शुद्ध होइ छै, तहिना छै। तऽ ईसभ गीत होइ अछि आओर गौरी नैवेद्यके ओरियान कऽ कऽ सभ चीज कऽ कऽ रातिमे सुतलथि। प्रात भेने आब फेर की करै छथिन से बतबै छी। प्रात भेने सोम दिन 16 गते 30 तारीख पाबनि पड़ल अछि एहिबेर। तऽ ओहि दिन भोरे पबनैतिन उठथिन, नहा धो कऽ नित्य क्रियासँ निवृत्त भऽ कऽ ओकरा बाद ओ अपन से कपड़ा लत्ता जे हुनकर नया रहै छनि, सासुरमे छथिन तऽ नैहरसँ आयल रहै छनि, नैहरमे रहै छथिन तऽ सासुरसँ, आओर दुनू ठामसँ रहै छै, ओ साड़ी कपड़ा जे हुनका लेल रहै छै से पहिरै ओढ़ै छथिन। ओकरा बाद पहिर ओढ़ि कऽ लहठी रहै छनि से पहिरै छथिन, पटमासि भरि माथ करै छथिन। ओहि दिन जूड़ा बननाइ अनिवार्य अछि। ओहि दिन जूड़ा बननाइ अनिवार्य अछि, तऽ जूड़ा बनै छनि। आओर एम्हर पबनैतिनके घरमे रातिमे चना कहने छलहुँ हँ, तऽ चना फूलऽ लए दियाइ छै, तऽ ओ चना छना कऽ चना पनपथियामे धराइ अछि। ओकरा बादमे जाकऽ मूँग रहैए से डालीमे, एकटा डाली सेहो होइ जाहिपर कि मूँग दालि रहैए ओ। आओर कनिआँ बर खर खबासनी सब जे रहै छथिन ओ अहाँके की करै छै, फुलडाली जे रहै छै ओहि फुलडालीमे धयल जाइ छै। ओहि फुलडालीमे कनिआँ बरके धयल गेलै। बोहिनी जे रहै छै, तऽ हँ, एकटा चीज हम अहाँके कहऽ बिसरि गेलहुँ जे गौरी नैवेद्यके रातिमे उड़ीदके घाटिके काम सेहो पड़ै छै। उड़ीदक घाटिके अहाँके 7टा गोल गोल एते टाटा से बड़ जकाँ छनाइ छै, आ ओहिके बीचमे छेद कऽ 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 7टा 9टा 11टा अपन जिनका जेना से ओ एते टाटा गोलका टिकरी टिकरी पकै छै। आ ओकरा की कयल जाइ छै जे डोरीमे बान्हि गाँथि कऽ आओर बोहिनी जे रहै छै एतेटाके, ओहि बोहिनीमे चारू कातसँ घाटीमे बान्हि दै छै, ओहिपर एकटा सिंगल आम धऽ दै छै, आ ओहिके भीतर पानि रहै छै, ओहिके भीतरमे पानि रहै छै। तब पबनैतिन सब चीज कऽ कऽ एम्हर ओरियान पाती, पुरहरि पातिल, चना बेन रहै छनि 7टा से। आओर एकटा आरो बात कहऽ चाहब, कनियोके से अहाँके सब चीज रहै छै भाग। जेना कनियोके गौरी नैवेद्य गौर पूजै छथिन तऽ गौर कनियोके लेल गौर बनै, कनिया पुतरावला जे रहैए कपड़ाके बनल, हुनकर बात कऽ रहल छी, ओहूके गौरी नैवेद्य बनै, हुनको नामसँ बनै छै, ओहो गौर पूजै छथिन। आओर पबनैतिन सेहो गौर पूजै छथिन, तऽ हुनको बेन रहै छनि, आओर हुनको से पनपथिया सब जतेक चीज होइ छै सब चीज हुनको बखरा रहै छै, ओहो पानि ढारै छथिन। आओर हँ, धागा रहैए जे रोली धागा होइ अछि एकटा लाल पियरमे, ओ धागा से ओरियानमे ओहो धयल जाइ अछि। ओकरा बाद फूल बेलपात्र आओर तऽ फल फूलके हम कहबे केलहुँ, मिठाइके जिनका जे सुविधा होइ छै से दै छथिन। आम लीची एकदम अनिवार्य छै। तऽ आ ओहि दिन घरमे खीर सेहो बनै अछि। जे पबनैतिन पाबनि पूजि कऽ अबै छथिन तखनके काम पड़ैए सङ्ग पूरऽ कालमे। तकरा बाद पबनैतिन घाट ओतऽ घरसँ भगवती गीत ओहू दिन होइए। पाबनि जे दिन पूजब तहू दिन भगवतीके गीत होइए। भगवती गीत गाबि कऽ अङ्गनामे माथपर बोहिनी आओर हाथमे डाली, माथपर बोहिनी आओर हाथमे डाली लऽ कऽ से अहाँके निकलै छथिन, बटगमनी गाबैत निकलै छथिन। बहुत सुन्दर दृश्य रहै छै भगवान। तखन जाकऽ से पाबनि पूजऽ लए जाहिठाम बड़ गाछ रहै छै, आ बहुत लोक अङ्गनोमे पूजै छथिन, या अङ्गनामे पूजथुन, छतपर पूजथुन, या अङ्गनासँ बाहर जाथुन, ओतऽ जाइ छथिन। ओहिठाम आसन कमल सब जे होइ छै से बिछायल जाइ छै, कनिआँ बैसै छथिन आओर जे हकर नहाय रहै से बैसै छथिन। आ ओहि कालमे अहाँके गौरी नैवेद्य बनल जे रहै छै से पत्ता धराइ छै, एकटा विषहाराके भाग धराइ छै। ओकरा बाद विषहरोके नामसँ गाछके जड़िमे सब चीज मने फल फूल लीचीके चना जतेक चीज रहै छै से सब पड़ैए, अपनो आगाँमे पड़ैए। ओकरा बाद गौर पुजाइ छै, गौरी गीत गाबि कऽ गौर पूजू। पाबनि गीत गाबिकऽ पाबनि पूजाके पाबनिके गीत होइए। विषहाराके जखन दूध लाबा धराइए, एकटा केराके पात रहै कातमे, ओहिपर विषहाराके दूध लाबा दियाइ छनि, तऽ विषहाराके गीत सेहो होइ छै, पाबनिके गीत सेहो होइ, गौरी गीत सेहो होइ, महेशवाणी सेहो होइ। ई सब गीत तीत गाबिकऽ ओकर बादमे जाकऽ से कनिआँ कथा सुनै छथिन, तखन कथा सुनै छथिन। तऽ पहिल पबनैतिन जे छथिन ओ 2 गो कथा सुनै छथिन। कहबै कोन 2 गो? एकटा ब्राह्मण ब्राह्मणीके कथा, जे हम अहाँके कहनहो छी, हमर यूट्यूबपर अहाँ सब जा सकै छी, देखू, नूतन कर्णके नामसँ अछि, आओर हमर अहाँके अथी जे अछि, पेज अछि एकटा नूतन कर्णके नामसँ, अहाँके ओहूपर भेट जायत, अहाँके ओहूपर भेट जायत जे हम मतलब कथा कहने छी। आ फेर हम कहि रहल छी, तऽ ब्राह्मण ब्राह्मणी की आओर सावित्री सत्यवानके कथा ओतऽ ब्राह्मणी कहै छथिन, या जिनका आबै छनि से कहै छथिन, आओर जिनका नहि हुए तऽ हमरा तरफसँ हम जे कहने छी से ओहिठाम अहाँ सब सुनब। आइ काल्हि मोबाइलके जमाना छै, कतहु जायब तऽ सुनि सकै छी। तऽ हमरो कथा सुनू आओर अपन अपन आशीर्वाद हमरो दै जाइ जाउ अहाँ सब, से अहाँ सबसँ आग्रह कऽ रहल छी। कथा सुनलाके बाद तकरा बाद धागा बनै छथिन, आओर आम जे रहै छै से आम धागा बनै छथिन, तऽ कनियो रहै छथिन हाथ पकड़ने। ओकरा बाद बोहिनीके पानि रहै छै, से मने 3 बेर, कते लोक 3 बेर, कते लोक 5 बेर, ओ अपना अथी अनुसार ओ कऽ कऽ ओकरा बाद चना तना रहै छै, से सब मतलब उसरगाइ छै, उसरगा कऽ बेन पनपथिया सब उसरगाइ छै। आओर ओकरा बाद चना जे रहै छै से 5टा अहिहबके से खोँइछमे पहिले कनिआँ दै छथिन, 5टा 7टा 9टा जे हुए, 11टा जतेकके दऽ सकथिन। ओकरा बाद आर लोक सबके लोक बाँटि दै छथिन। ओ बँटलाके बादमे जाकऽ से पाबनि ओतऽसँ भऽ जाइ छै। सब समटि एहि बातिल पातिल सब ओतऽ गेल रहै छै, दीप तीप जरैत रहै छै, तऽ से सबटा समेट कऽ अनै छथिन। आओर कनिआँ जे माथपर रहै छथिन, फेर ओहिठाम पोखरिके कात रहै छै, ओहिठाम ओहिमे बोहिनीमे पानि रहिते छै, ओ पानि लऽ कऽ अबै छथिन। आओर एकटा बात कहऽ छलहुँ, आबऽ कालमे जखन जे पाबनि पूजऽ लए आबै छथिन तऽ माथपर बोहिनी, हाथमे बेन, आओर भाय रहै छथिन। अगर सासुरमे छनि तऽ भाय अबै छथिन छत्ता लऽ कऽ, छत्ता तनने रहै छथिन पीछासँ, आओर नैहरमे रहै छथिन तऽ देवर आबै छथिन छत्ता लऽ कऽ। आओर जिनका जे सुविधा देवर आओर भायमे सँ से छत्ता, तऽ छत्ता एहिमे अनिवार्य अछि, तऽ भाय आओर देवर जे रहै छथिन से छत्ता लऽ कऽ जाओ बेरमे अबै, आबहो बेरमे आबै छथिन, आओर फेर जाओ कालमे कनिआँके छत्ता तनने रहै छथिन। जब अङ्गनामे पहुँचै छथिन तकरा बाद ओहिठाम गीत बटगमनी गाबिते जाउ। अङ्गनामे गेलहुँ तऽ बाबाके गीत होइ अछि, एलहुँ नगरिया तोहार हे सभे बाबा, बिलमहु सिन्दूर पिठार हे तोहे अइहब आमा। तऽ ई गीत होइए, एकर जते बाबाके नाम सब लऽ लैए ताहिसँ से लिअ। ओकरा बाद बोहिनीमे के जे पानि रहै छै, ओ पानि अहाँ की करबै, तऽ भाय या देवर जे आयल रहै छथिन, गेल रहै छथिन, ओ की करै छथिन, हुनकर पएर धो दै छथिन। भायके या देवरके कनिआँ पएर धोइ छथिन। ओकरा बाद घरमे भगवतीके लगमे जाकऽ गोर लागै छथिन, भगवती गीत गाबिकऽ, मिनती गाबिकऽ, ओकरा बाद सबके गोर लगलै। तकरा बाद सङ्ग पुरै छथिन। तऽ सङ्ग पूरऽ केकरा, खीर कहने छलहुँ बनै छै ओहि दिन, तऽ ओहि दिन खीर पूरी बनै छै। तऽ 11टा 5टा 7टा 9टा 21टा जतेक अहिहब छथिन सब अहिहब भगवान सबके ई सौभाग्य भाग दै जे कनिआँ सङ्गे सङ्ग बैसै, तऽ ओ सबके सिन्दूर पिठार लागै छै, ओहिमे सिन्दूर पिठा सिन्दूर अथी अरिपन दियाइ छै, ओहिमे सिन्दूर लागै छै, आ ओहिठाम बैसै छथिन, पत्ता बिछायल जाइ छै, आ ओहिपर केरा आम लीची जे रहै छै खीर सब चीज सब एहि बातीके दै छै। आओर एकटा फुलहाके थारी रहै छै, जे फुलहाके थारी अगर नैहरमे होइ सासुरमे होइ छै तऽ नैहरसँ अबै छै कनिआँके सङ्ग खायके लेल से, आ अगर सासुर होइ छै अथी नैहरमे होइ छै तऽ सासुरसँ अबै छै, दुनू ठामके बात कहलहुँ। ओहि फुलहा थारीमे कनियोके भाग धराइ छै, धऽ कऽ कनिआँ की करै छथिन तऽ ओकरा से गौरीके मन्त्र जे अपन सब पढ़ै छी गौर पूजा कालमे, ओहि मन्त्रसँ उहे मटिया सिन्दूर लऽ कऽ ओहि सबके 3 बेर पूजि दै छथिन। ओकरा बाद सोहागिन सब खा लै छथिन, कनियो खा लै छथिन। खेलाके बादमे से रातिमे ओ मने सूर्योदयसँ पहिले दोबारा अगर पानि तानि पियऽके रहै छनि से पी लै छथिन। ओकर बाद ई चीज खतम भऽ जाइ छनि। प्रात भेने जे गौरीके नैवेद्य जे रहै छै से हाथ पयरमे लगाकऽ विसर्जन जलमे प्रवाहित कऽ दै छै। आओर इहे तरहे हमसब जेना हमर सबके पहिल पाबनि नहि अछि, जतेक आदमी छथिन तऽ हुनको सबके लेल ई सब प्रतिक्रिया एतबे छनि, ओरियान पाती एतबे होइ छै। ताहिमे 7टा बेन जे कहलहुँ हँ से नहि, 1टा बेन होइ छै। फुलडालीमे राखू या जाहिमे राखू फूल तूल, कनिआँ बर नहि बनै छै। आमके लीचीके जतेक होइ छै से हमहूँ सब करै छी, हमहूँ सब सोलहो श्रृंगार करै छी आओर बर गाछ तर जाइ छी, पूजा करै छी। आओर एकटा बात, पाबनि पूजा कालके विधि हम बिसरि गेलहुँ, जे माफी चाहै छी अहाँ सबसँ, जे बर गाछमे जे अथी बोहिनीमे जे बर लेपटल बनल रहै छै एते टाटा 11टा 7टा, ओ पानि ढारलाके बादमे ओ ओहिमे सँ तोड़िकऽ खोँटाइ छै, ओ खोँटाइ छै, ओ खोँटाइ छै। आ ओकरा बाद पत्ता टूटै छै, 2 गो पत्ता बरके, एकटा अहाँके जाँघ तरमे बोहिनी जे धयल रहै छै ओहिमे धरै छथिन दहिना कात, आओर एकटा की रहै छै जे खोपा जे जूड़ा जे बनबै छथिन तऽ एहि जूड़ामे से एकटा पत्ता धऽ लै छथिन। एकर मतलब बरके माथपर चढ़ा कऽ रखने छी से भेलै। ओकरा बाद ओ तोड़ै छथिन, ओ जे तोड़ै छथिन तऽ कहै छथिन जे पहिले भेल से किनको नहि, ओ कनिआँ कहै छथिन बरके तोड़िकऽ जे पहिले भेल किनको नहि, आओर जे पाछाँ भेल से सबके। ई भेलै नवकी कनिआँके। आओर हमसब केना करै छी, हमसब जे पत्ता रहै छी बर गाछ तरमे अथी कलशमे जे पानि रहैए ओहि लोटामे आम धऽ कऽ ओ पत्ताके निकालिकऽ हमसब पत्ता तोड़ै छी। तऽ हमसब कहै छी जे पहिले भेल से किनको नहि, आओर जे पाछाँ भेल से सबके, जे पहिले भेल से किनको नहि, आओर जे पाछाँ भेल से सबके। ई चीज हम करै छी पत्ता तोड़िकऽ। आओर नया पबनैतिन पत्तो तोड़ै छथिन आओर बर जे बनल रहै छै सेहो तोड़ै छथिन। तऽ ई छलए अहाँ सबके नहाय खायके आओर पाबनिके ओरियान। अहाँ सब कहू जँ नीक लागल हुए तऽ हमर कथा ज्यादासँ ज्यादा अहाँ सब शेयर करू। आओर अहाँ सबके उत्साह देख कऽ हमरा इच्छा भेल, नहि तऽ बहुत दिनसँ हम ई सब छोड़ि देने छलहुँ हँ, लेकिन बहुत गोटेके आग्रह आयला जे फेरसँ कहियौ अहाँ सब, तऽ हम कोशिश कऽ रहल छी एकटा। अहाँ सब कहू केहन लागल, जँ नीक लागल हुए तऽ अपन आशीर्वाद हमरा पर बनेने रहब आओर सब गोटाके सौभाग्य भाग बनल रहै। तऽ इएह अछि वट सावित्रीके नहाय खायके विधि।